तऽ जल्दिए ठीक भऽ जायत। अहाँ सब एना केना बोलि लै छियै? हमहूँ सिखाउ तऽ। ए बाबू, सब दिन से हम सब एहने बोलै छियै। हमरो अहाँ सब वाला भाषा सिखा दू तऽ। ओ तू सीख के की करबह ओ? हम सब तऽ बंजारन भेली, तू सब भेलो बड़ घर के मालिक, ई भाषा सीख के की करबो? देखियौ, भाषा कोनो भी भाषा सिखनाइ ने खराब बात नहि होइ छै। आ ऊपर से अहाँ सबके जे वॉइस टोन ही ने, जे अहाँ सबके भाषा है, से हमरा सुनैमे बहुत नीक लगै। रे पिपही पोठिया, रे पोठिया, लऽ जाही ने पिपी के निमा कनी कनी घुमाब। चल ले चल। टहला दही न, तब न ठीक होतै जल्दी जल्दी। अहाँ बहुते सुन्दर लगै छै। आ 2 दिन से अहाँ ओन्नी नहि एलियै घूमे, अहाँके इंतजार करै छलियै। देखी नहीं छहो, घर में भाई के टांग ही मचल। हँ, ताहि दुआरे हम बुझलियै। अंशा, अहाँ हमर भावना नहि बुझै छी। कैसन भावना हो? कुछ तऽ है अहाँमे जे अहाँ और हम खिंचा के चलि अबै छी। एगो बात कहू, बुरा तऽ नहि मानब? कहो न हो। हमरा अहाँसँ प्रेम भऽ गेल। कहीं माय गई, मालकिनी के बेटा बंजारन से प्यार करे है। ना ना, एहन बात केना बजै छह? ना हो ना, तू सब एते बड़का घर के आदमी, हम सब बंजारन, हमर तोहर कोन मेल? हमरा ऐसे प्रॉब्लम ना है, अहाँ केला डराइ छी? ना हो। अहाँ भरोसा करू, कहै छी ना, हमरा एक बेर भरोसा करू देखू ना हमरा। गे अनिसिया गे, ई के हौ आ काहे ला आइल बैठल है? गे वो दिन हमरा भाई के जे टांग न टूट गेलै तऽ हमरा भाई के इहे लऽ गेलै मोटरसाइकिल पर, ते हमरा लागी तऽ ई देवता है। से तऽ बुझली, मगर ए बाबू, यहाँ बा से चल जा, नहीं तऽ गाँव वाला देख लिही तऽ हमरा सबके भगाए दही यहीं जा, यहीं जा से। के भगत ऐसे? ई जमीन हमरे है, अहाँ सब टेंशन नहीं लियौ, आराम से रहू। ना ना ना, बाप रे, कोई देख लेतै तऽ हमनी सबके मारे मारतै। हे बाबू हे, हम गोर लगै छी, चुपे चापे चल जाउ यहाँ से। केले डराइ छी अहाँ सब? एकटा बात कहू तऽ, अहाँ सब ई झोपड़ी में केना रहै छियै? सब दिन से हम सब इहे में रहै हे छियै। बाबू ओ काका। हाँ? ओ ई के है? यहाँ से जइबे न करी छै। हम अही गाँव के छियै, ई जमीन हमरे है। हाँ हाँ, हम चिन्ह है, ओ दिन पीपी के टांग टूटल रहे ने, मोटरसाइकिल पर इहे लऽ गेल। इहे बात हम कहै छलियै, हमरा चीनी ई सब। वो दिन नहीं रहे बाबू। हम तऽ चिन्हिए लेली। हमरा लागत हो कि बड़ा घर के आदमी। बड़ा घर के आदमी है। हाँ। बड़ा छोटा कुछो नहीं, एहि सब हम विश्वास नहीं कर छी। ई हमरा से नमहर है, बड़ है, हमर काका जी का लगते, हम गोरे लागे। आना रे न, गोर लागे के न, तू सब बड़का आदमी, हम सब छोटका आदमी। सब आदमी एके रंग होय, कोनो बड़का छोटका नहीं। ना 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 ना, मालिक हो तो ये जैसा चल जा। कैला? ना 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 ना, चल जा चल जा तू। अच्छा ठीक है, तू सब कहै छ त हम चलि जाइ छी। हाँ। जाइ छी। हाँ हो। लऽ कऽ जाइ छी। ना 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 ना, गोर न लागे के, जा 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 जा। ओ काका, हो अनेसिया के समझा दो हो, अगर जो ओकरा दुनू में दोस्ती जो बढ़ गेलो ना तो अपना सब पर भारी पड़ जेतो। ना बउआ, ऐसन काम ना कर, न तो यहाँ से भागे के पड़ी। हाँ तो कहवा जइबो? ना हो बाऊ, हम कुछो ना सोचे छियो। से है। हाँ अनिसिया, ऐसन चक्कर में पड़े के ना। ना हो बाऊ। बड़ बड़ के चक्कर में ना पड़ी है, बुझले? है। हाँ मालकिन। काम धाम बढ़िया चल रही ना? हाँ, बढ़िया जगह चल रही। एकरो कुछो कुछो सिखा दे, ये खाए में बेसी है आ काम करे में हिचनन है। मालकिन, एकरा कहबो करैत रहै छै, कुछो तऽ नहि करैत रहै है। कैले रह? नहि मालकिन, हम करै छियै। अच्छा एकटा बात, तोरा सबके अखनी सैलरी नहीं बढ़ेब। हाँ। अठीबा के बियाह होतौ, ओइके बाद तोरा दुनू के सैलरी बढ़ा देबौ। होते मालकिन। तो सब ध्यान लगा के काम कर, आ जते पर पैसा कौड़ी बाकी है तोरा वही द्वारा रखने छियौ। मालकिनी। की भेल? एगो बात कहो। कथी? पिताबी तऽ नहीं? तो बोलबे कि नहीं बोलबे? पिताबे कि नहीं पिताबे से हमर काम है कि तोहर काम है? यहाँ के बेटा के नहीं? हाँ। गोइला नटिनिया नहीं आयल हो, ओकरा जोरे देखलियै अहाँ करैत। हाँ हाँ ठीक ठीक। ओकरा जोरे लव करिए यहाँ के बेटा। है झूठ तो नहीं बजिए तो हमर बेटा हम भाइये नहीं सकैया। यहाँ के अगर हमरा झूठ बाजे के हिम्मत रहता है। दीपक। हाँ मालकिन। तू दुनू गोरे चल जो सच्चाई की है तकर पता लगा। जैसा कि हमरा बेटा के नहीं पता चले तो ई बात हमरा मालूम है, बुझला ही? जी मालकिन। सच्चाई पता लगा। हम हूँ अपना बेटा के देखे छिए जो हमरा से झूठ बजे कि सच बजे। जो जल्दी से। मालकिनी अगर सच होते तो मार देबै। नहीं पहले हमरा खबर हुआ के चाहिए ओई के बाद जो। जी मालकिन। तो निकल चुप्पे चुप है कतो दोसर ठमर मुंह नहीं खोलिए नहीं तो जीव काट आ जातो से बुझली है। हमर बेटा नटिनिया संगे प्यार नहीं भ सके। राजकुमार है, राजकुमार के लागी राजकुमारी चाहिए। कितने सुंदर लगे ये जे पहन हुए लोग तो स्वर्ग के परियों से सुंदर लगते। मन करिए देखते हमर जीवन साथी ना। टीवी चले है सारा टीवी देख सकती वही में घूमल है शंका कुछ जरूर लगैया। भगवान कितने सुंदर बेटा। अरे टीवी चले हो तो वही में घूमल छे नहीं कुछ सोचे छे तो नहीं कुछ बेटा। हम टीवी चले है तो कथी में लागल छे? नहीं कुछ ना नेट चलाबे लगलिए। ओ बेटा नेट चलबैया। एगो बात पूछियो? कौन? अरे बेटा शहर में पढ़े छलिया तो लव तव कोनो लड़की से करी छे? नहीं सेहन कोनो बात नहीं। मैं देख सत्य सत्य बात कह। ये my तोरा से हम झूठ बजबो ओही दुआरे तो हम my छी तै दुआरे पूछलो बेटा। तो गांव में ककरो से लव करी छे? ना नहीं नहीं करो से ओहन बात रही तोरा कह देतियो ना। बेटा देख my छी कतेक दुलार से तोरा पोसने छी। एकटा बेटा तो बौड़े गेल तोरे प्रयास है। मैं भरोसा करना पर बेटा हम भरोसा केना करियो बेटा तो हमर कसम को my छी। मैं के हम भरोसा ना हो तोरा? भरोसा है ओही लऽ कऽ तो कहै छी एकटा विश्वास तो बनि जतै ना बेटा। तो शपथ खो जे केकरो से प्यार करै छै कि नहीं हमरा सही बात बता। ले तोहर शपथ खाइ पड़ै छियो हम केकरो से गाँव प्यार नहीं करै छी बुझले? विश्वास नहीं नहीं कथी भेल? कलिया कथी कथी अठीवा के बियाह करेबै ना। हां त दोसर जगह कैला देखै छियै घर में देखू ना। घर में मतलब? नहीं देखै छियै हमहूँ त छियै हमरा से बियाह करा दू ना त घर के आदमी घर में रह जेतै। की बौआ ओते बाजी मना क दे कखनी कोन मोट रहैया हमरा। हम सारे खोल देबै हम सारे खोल देबै हम सारे खोल देबै जो सनका खाइ के हम बियाह करबै जाने कथी हमर माय के माइंड में समझ नहीं सबका बता कहीं के जहिया से घर वाला कर बौड़ गेलै यारो पागल बनल जाइ ज्योति या ज्योति। हां एने आता तो अगर तोरो दिमाग नहीं है कथि कहियो देख जे हमरा सनका के ध देती। तो हम कथि सन कइने है? हम 5 मिनट कह तो हमरा दोसर हम 5 मिनट कह आबै छी जो जल्दी से गे कनी ओकरो संभार न तोरा नहीं ओकरे संभारल होई हो नहीं कोनो काज भी। सुन बेटी बड़का भारी टेंशन है हमरा। कथि भेल? वो छाड़ा गड़बड़ करे। हाँ ठीक है कोन गड़बड़? सुन ना तो जाकर पूछी ना। हाँ ठीक है सबके कौशल लव करे है कि हाँ हाँ जो न बेटी तो या ठीक बात सब पूछ ले आ ओ जे मन के बात तोरा कहतो तो तू हमरा कही। हम जे पूछ हमरा कहते हो तोरा केला ने कहतो तोरा दुनू भाई बहिनी के बहुते मेल देखै छी। तू बेटी ओकरा सब पूछ के तू हमरा कहिए होता ठीक ला जो। मुझे प्यार है तुमसे हाँ तुझ में ही तो मेरा जहां। भैया हां हमरा सब बात कहै छौ ना? हां कौन? एगो बात पूछियो? पूछ। तो केकरो से प्रेम करै छौ ना? तोरा के कहलको गे? झूठ नहीं बोला ना कह ना। नहीं तोरा के कहलको कह ना। झूठ बोली छे गे करै छी लेकिन डर होइ देखै तू तो जनबे करै छी माइक खेन आदमी है ना। लेकिन प्रॉमिस कर कि तू ककरो कहबी नहीं। हम नहीं कहबै। प्रोमिस कर ना तऽ। ठीक है, लेकिन एगो शर्त हो। हाँ, कथी कर? हमरा ओहि छौके से भेटबाबे पड़त। छोड़ी निकाल, लड़की है बुझले, कते सुंदर है, तू जे देखबी ना तो एके बेर में पसंद आ जेतौ। जाय स्वर्ग के परी के सुनने था। स्वर्गो परी ना ओकरा में फीका है। ओहि साइड में अपन खेत ना हो, ओहि साइड में सब टेंट टेंट लगा पंडाल लगा के ओमे रहो। उतना से प्यार करू छौ? कहलू ना तू क्यों नहीं किया ही, देखी ओना तुझे भेट ना तो आदमी सब कथी कहते, गलत सोचतो की ना कर। तोरा एकटा शर्त भेटो, तोरा मुँह कान बान्हि ले, मात्र आगि देखाइके चाही, आ तब तो केओ चिन्हबो नहीं करतो।